पाप के सजाय दै छै तू हमरा कोन पाप के दर दर भटकै छी कतौ से कोनो व्यवस्था नहि भऽ रहल है। भैया भैया हमर टीम के अकेले अस्पताल में पड़ल है एनी हम बवा रहल छी कोनो रास्ता नहीं देखा रहल है भगवान। हे भगवान कोन पाप के सजाय दे छै तू हमरा कोन पाप के दर दर भटकै छी कतौ से कोनो व्यवस्था नहि भऽ रहल है। भैया भैया हमर टीम के अकेले अस्पताल में पड़ल है एनी हम बवा रहल छी कोनो रास्ता नहीं देखा रहल है भगवान हमरा केना बचते हमर टीम के केना बचते। दोस हाँ दोस्त कथी भेल खेत के रखवारी करै छी काटि लैया जै लोक। नहीं दोस्त ओहिना बैसल छी। ये ओना अन्न बाली सब दऽ देबै ने ई खेत बड़ उपजाउ छलैया हम सब पहिले करै छलियै आब तऽ बिसैरे गेलियै। कथी है कैला मूड कैला खराब है देखै छी कत कोनो बात भेलैया से? नहीं। ये हम जाइ छलियै कथी जाइ छियै अंशाके घर पर ओकरा बिदागरी करबला बुझलियै तऽ ताहि दुआरे अखनी लाल लाले पेन्ह लेलियै कहलियै लगेमे हे जाकऽ लगले लऽ अबै छी। हे भगवान कथी कही एकरा हम मांगक तऽ मुँह न हब एकरा से मांगू कि नहीं मांगू। दोस कथी भनभनाइ छी दोस्तीनी ठीक है न? आँय? कथी भेल कथी भेल बोलू न देखू देह ने पकड़ू सेंट छिटने छी। हाँ। दोस्तीनी आगे ठीक नहीं दोस्त। कथी भेलै कथी भेलै दोस्तीनी के हमरा बुझले न छल कहू। दोस्त की भेल? ओकरा बहुत बड़का समस्या है हॉस्पिटल में है वो। हॉस्पिटल में ओतऽ छोड़ि कऽ आयल छियै के है ओकरा लग माय बहिन सब है? क्यों क्यों ना कथी है कहू न कहू न बोलू न। डॉक्टर कहल के हाँ। ओकरा बड़का ऑपरेशन करे पड़ते ए बाहर से डॉक्टर मंगावे पड़ते दोस्त 10-12 लाख रुपया के जुगाड़ में छी दोस्त। 10-12 पैसा जल्दी नहीं होते ना हाँ। तो हमर ढिमकी मर जती दोस्त हमर ढिमकी मर। देखियो मरना या जीनाइ भगवान के हाथ में है दोस्त अखनी है देह छोड़ू या सेंट छिटने छी से हमर लेरहा भूता जाए। सुन, सुन। हमरा बुझल है हम अहाँ के बहुत दिल दुखेने छी। नहीं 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 कैला दिल दुखाए भगवान जे चाहे है ककरो दिल दुखाबऽ के तब तब दुखाई। काल्हि खन हमरा रहे दिल दुखायल आ आइ भगवान अहाँ के दिल दुखेलक। देखियो पूरे रास्ता भगवान निकाले। दोसर नंबर बात अखनी बहिन के बियाह कयने छी हाथ पर पैसा तऽ नहीं है आँय हमरा लगमे तऽ कुछो नहीं है कर्जा वाला सेहो तंग करत कुछ दिन में 4 कठवा खेत तऽ हमरा नहीं है खेतो चलि गेलै कर्जो लदा गेलै आँय पैसा रहते दोस्त तऽ हम आइ मरऽ नहि दितियै दोस्ती नहीं के जेना होय तऽ अपन कसम खा कऽ कहै छी अपन कसम जतऽ से होते ततऽ से हम ढौआ लऽ कऽ हम दोस्तीनी के जिंदा करती लेकिन हमरा हाथ में आब कुछ नहीं है नहीं खेते है नहीं पाइए है तो हमरा माफ कर दिल नहीं दुखाओ नहीं कर। दोस्त नहीं बाजू। कथी दोस्त दोस्त करै छी कहिया के दोस्त केहन दोस्त आँय जाहि दिन में 4 कट्ठा खेत बेईमानी केली तै में सोचलियै जे हमरा दोस्त पर की बीततै अखन तो हम ओते रखै छियै हमरा लग में ढौआ रहतै ना तऽ अहाँके एना घिसरी नहि काटऽ दीती। अहाँ एगो विश्वासघात करै छी छोड़ू हमर कहियो अहाँके नहि हम चिन्है छी बस भऽ गेल। या जबरदस्त हॉस्पिटल में मन तो करे जाकर घर घरारी बेच के ओकरा बचा ली लेकिन कोन मुँह से हम बचाबू हमर तो एतबा के तो तोड़ देते ने गद्दार कही के। रसीली भौजी भौजी कथी एकटा बात बतिया गेल छल कोन बात हब अहाँ के बतियाई के हमरा से भौजी अहाँ लग पैसा हेबे करतै हमरा कनि हमरा पैसा के काम होब पैसा कत फरै है मरकी वाला हमरा लगे पैसा रहती नहीं त तोरा नहीं दितियो तोरा नहीं दितियो केहन बात बजै छी अपना लागे नहि मंगै छी हमर डिमकी अस्पताल में भौजी त मर जतै मर जाय दियो हमरे पैसा से अथी करबे मरे त रातू नहीं तैयो नहीं देबू हम भौजी गोर लागि कहै छी हमर जे गारि पर के पड़ू लेकिन डिमकी के कुछो नहि कहियो केना दू अहाँ के ये केना ओकरा लडुआ के अहाँ खून के आंसू कनैलिए अहाँ के पैसा देब कुत्ता लोग पोसी नहीं त टाइम पर काम दे लेकिन अहाँ नहीं काम दिए वाला छिए भग जाके ने दोस्त के नाम पर कमान छी हमरा घर से भाग जाबी जगह खराब भ जेती भगली कि नहीं कुत्ता छी कुत्ता से खराब छी कुत्ता से भाग न मरकी वाला भग जाके ने यो भी हम पैसा लिया चल ना देखी ना कथी है गाड़ी घोड़ा से अबती है लेकिन खुरपेरिया रास्ता बड़ नजदीक है आइ गे अंसा आँय केना हो मेहमान के हाल चाल का बड नीक ही मेहमान बढ़िया है हाँ तऽ फुर्सत नहि छलै जे अबिते घर ओकरा काम छलै कोनो जरूरी हाँ। ताहि दुआरे तोरे बजा लेलियो नहि तऽ मेहमाने अयती हमरा नहि दै लए। कोनो बात नहि काम है तऽ हम चलि अबै हम बैठल रहै छी तऽ कथी करू आ काल्हिसँ कामो पर जेबै जेबह हाँ आ भौजी आ बाबू सब केना है सब बढ़िया है बहुत बढ़िया है बड़ नीकसँ नसीब वाला छै तो धूमधामसँ कोनो चीजके दिक्कत भेलै नहि बढ़िया भऽ गेलै कथू कहितो रहू हमरा बारेमे मेहमान नहि कहै वालू बड्ड नीक अहाँके बाबू भैया सब भौजी सब सही बात कहलियो भैया हो हाँ। शादी में का जे कर्जा सब छो से सधि गेलो गय कनिका मनिका बाँकी होतै आ अखनी हम बहुते सधा देने छियै बाबुओ ढौआ लबै है बाबुओ काम पर चलि जाइ हमहूँ आ जे भेल से अपने मिला जुला कऽ आब होतै 1-1.5 लाख रुपैआ होतै बाँकी हमरे बियाह के वजह से एते कर्जा भऽ गेलो ना तोँ कैला टेंशन लै छै आइ गय बहिन रहतै तऽ कर्जा लोकके नहि होतै आ भेलै तऽ कथू हम दुखी छी नहि खूब बड्ड खुश छी आ देखिए 6 महीना के अंदर नहीं हो पैसा फेंक देबै मुँह पर आ भैया हौ हाँ कहलियो अठीबा भैया सब केना है ढिमके भौजी सब ओ सब कथी कहियो चल ना जेबे जे तऽ अपने देखे लेबे ना अपना आँखे से कहीं नीक कर्म के नीक फल होइ कुछो भेलै है नहीं नहीं देखबे करबी खून के आंसू रो कौन है आबू कैला भगवान देखऽ वाला है भगवान के वास्तव में हम मानै छियै जाय मानलियो ताई अखनी दिल खुश कऽ देने है ई। कोनो टेंशन नहीं चल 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 हो तो भौजी बाट तकैत होतो जी हमर कनिया के नहीं डॉक्टर साहब हाँ पहिने एहि साइड आउ एहि साइड आउ हाँ हमर कनिया के ना अहाँके ढौआ के जोगाड़ भेल कि नहि तब अहाँके घर वाले के इलाज नहीं हो सके डॉक्टर साहब हम बहुते प्रयास केली लेकिन ढौआ के जुगाड़ कतौ नहीं भऽ सकलै देखू हमर हाथ में कुछो नहीं बाहर से डॉक्टर मंगेबै ओकरे ढौआ दिअ पड़तै तऽ ढौआ तऽ दिही पड़तै ने बिना ढौआ के ओहो नहि करतै अभी तऽ हमर क्षमता न होबा कि अपना घर वाले के हम ऑपरेशन करवा सकै छी डॉक्टर साहब अभी तऽ हम अपना कन्या के लाए छी पैसा हेतै ना हाँ हम आबि के ऑपरेशन करवा लेब ठीक है तऽ लऽ जाउ ने अभी घरे लऽ जाउ लऽ जाउ। उतरू ना आराम से उतरू हाँ ठीक हो जाए डॉक्टर साहब कल के आप जल्दी ठीक हो जाए चलो घर जाके मन करिए हाँ? चलो चलो एगो बात कहै छलियै तऽ सुन ओ भैया चलो ना तू तो चलाबते चलाबते हमरा दिमाग खराब भऽ आबि गेलै आ बतियाइ छियै देखी घर जेबै तऽ भौजी सब जरे बतियेबै थाकि ना गेली बहुते अच्छा ठीक है चल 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 आबि गेलै ढलाई पकड़ि ले कनिके दूरी देखनो छी तैयो बजै छियै चल ना नहीं चला थाकि गेलियै थाकि गेली कनिका बैस जाओ आराम से दम फूलिए नहीं ये आब हम मरि जेबी ने नहीं ए पागल केहन बात करै छी हम छी ना हम अहाँके मरऽ नहि देब नहि मरऽ देब हम अहाँके कुछो नहि होइत अहाँके अहाँ दबाइ खेबै ना तऽ ठीक हो ठीक हो जेबै नहीं कहू ना आंटी। का कहने छी हम नहीं कहने छियै। अच्छा और की बात भैया है गोर लागे छै भैया गोर लागे छै। ससुरा सही एलैया चल ना चल ना खतै। भौजी के कथी भेलै या? मन खराब है चेक करा के एलैया ठीक भऽ जेतै चल ना तो। भौजी हम बौआ बेसी मन खराब बुझाइया। दबाई बीरो खतै ठीक भऽ जेतै। हे दोस्ती नहीं बेसी के दबाई बीरो खाए अखनी थाकल छै तो चल ना खैबे नहीं चल ना। कथी भेलै भैया? कथी कहियो बहन बाजे के मुँहे ना कथी कहियो। सुन ना तो चल ना वही ना दोस्त नेप ढारे है नेप नेप ढारा से कुछ नहीं होबा वाला है ठीक भऽ जेतै। बेसी मन नहीं खराब। कुछ हमर टीम के के नहीं कुछ दोस्त सब एना कहिया बजे? आय ओहिना बजी दोस्त नाराज ही ना तेला ना बजी। अब चलो चल आराम से चल।